की नाम भेल? मंगला कुमार। पापा जी के? सुदेश कुमार। दादाजी के? घंटी कुमार। घंटी कुमार। और घर कतऽ भेल? घर भेल मिर्जापुर। हाँ बेटा। आब कते दूर जाय पड़तै? की भेल, की सोचे छो? यही रास्ता है ना? हाँ हाँ। तोरे न पता होता ई रास्ता है कि कोन रास्ता। हाँ, या या छै, या छै, या मकान लगैया। बाबू के भक लग जाए। आ बूढ़ भेलियै ने बौआ गे। इहे ला हम हरदम हंस दै छियै ई तोरा। ने लड़की के देखे के बदला में हाँ। दोसर के अंगना में ढुक जाइए। घर द्वार देखने छा कि नहीं? नहीं नहीं, हमरा या या घर छै। आ चल आगा चल। ओहि बेर गेलै बाबू घटकै की माँ तऽ लड़की के छोड़ के लड़की माइये के देखै छलै, कहै उहे खूब चिकन छै। आब तो मजाक उड़ा हमर। ए, ताहि दुआरे बेर हम अपने तऽ समधिनी नीक हेबाक चाही ने। बाबू बाबू। भौजी नीक होबाक चाही। ओ सब फाइनल कऽ लेने छा, लेकिन लड़की हम एहि दुआरे जाइ छै देखे कि हमर पसंद के लड़की होइके चाही। हम जे चाहै छी, हमर जे इच्छा है, ओहन लड़की है कि नहीं, सुन। ताहि दुआरे हम जा रहल छी। नहीं तऽ लड़का नहीं जाए लड़की देखे, पता है ना? सुन ना। आ मंदिर में कहले छला बेर तो मंदिर में नहीं ले। घर पर जे चिकन होइ छै ने, माल जाल छै जे बड़ घनेर ओकरो बड़ इज्जत प्रतिष्ठा छै ने, बाते नहि बुझै छै। हमहूँ देख लेम लग से, चल। जल्दी जाओ। जल्दी जल्दी। अहाँ सबके तऽ खाली चौके पर मन लगैत रहै, तखन से कहै छी जे उधरो हम पूरा तैयारी कऽ देने छी। आ ओ फोनो केने छलखिन। आ प्रणाम प्रणाम। आबि गेल। प्रणाम। आउ आउ, बैसू। आउ, बैसियौ। प्रणाम। आ, बैठ बैठ, खुश रह, बैठ। और सब कुशल कहियौ? बढ़िया? सब सब आनंद। सफर बढ़िया रहलै? एकदम एकदम बढ़िया। कोई दिक्कत नहि ने? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहि। कने सर भौक लागि गेल छल हमरा, एहिठाम एलहुँ ने हाँ, हाँ। तऽ हमरा एक रत्ती भौक लागि गेल कि इएह रास्ता छै कि की। हाँ। हाँ, बहुत पहिने आयल छलियै ने। बेसी दिन भऽ गेल छलै। हाँ, आओर कहियौ, कुशल मंगल? हमहूँ सब ठीक ठाक छी, अपने सबके तऽ आशीर्वाद लड़का सँ। ई छथिन? हँ, लड़का इएह भेलै। अपने? आ हम पिताजी भेलियै ने लड़का के। आ ई बुची? हम बहिन। ई बहिन छथिन। बस दूटा, एकटा लड़का एगो लड़की। ई बुची के छथिन? ई? हाँ। ई हमर बचिया भेलै। अच्छा, तऽ हिनकर शादी नहि भेल छै? शादी तऽ भेल छलैया। अच्छा। लेकिन एकटा घटनामे जे छै हिनकर हस्बैंड जे छै से अच्छा, चलू बाहर। नहि नहि नहि, हम नहि बुझने छलियै ताहि दुआरे। हाँ। अच्छा, पहिले ई अथी पानि उनी पीउ, गपशप हेबे करतै। लड़का इएह नाश्ता उस्ता करू। हाँ, लड़का आयल। नाश्ता करू। लिअ। कुछ पूछिए? हाँ। तऽ पूछब। पूछू ने। एकदम एकदम, पुछियौ पुछियौ, कोनो दिक्कत की नहि। नाम पुछियौ। भेल? मंगला कुमार। पापा जी के? सुदेश कुमार। दादाजी के? घंटी कुमार। घंटी कुमार। और घर कतऽ भेल? घर भेल मिर्जापुर। थाना? बहादुरपुर। जिला? दरभंगा। पोस्ट? लहरियासराय। लहरियासराय। कतेक पढ़ल लिखल छियै? बी ए केने छियै। और कोई काम काज, जॉब? डॉक्टर छियै। डॉक्टर छी। मवेशी के डॉक्टर? नहि, इंसान के, बच्चा के, बच्चा विभाग के। अच्छा, बच्चा विभाग के डॉक्टर छथिन। तब तऽ देखैयोमे सुन्दर छथिन सब किछु। जोड़ी बड़ा सुन्दर होत। हाँ, जोड़ी लड़का लड़की के बहुत एक रंग, केओ गाँवमे दूसत नहि हमरा सबके। कोइ नहि दूसत। कि जे है से मतलब मड़ुआमे गहूँम फेर देलक से नहि कोइ दूसत। दुनू एके रंग। एक रंग। देखियौ, ओ तऽ बात सब फाइनल भेले रहै, सब कुछ भेले रहै, आबैके तऽ कोइ जरूरत नहि रहै, लेकिन हमर भाय कनि कहलकै जे हम पहिले देख लेब लड़कीके नजदीकसँ। एहि जुगे दुआरे सएह छै, की करबै, जुगे सएह छै जे डॉक्टर छै ने। हाँ। और हम सब सबके देखियौ, पसन्द आ डॉक्टर सबके पसन्द तऽ किछु घर खानदान होइ छै। के, माने खर खानदान वाला आदमी सब छी हम सब, तऽ कहलियै आब हाट बाजार पर बर बाजार में देखनाइ सुननाइ अच्छा नहि नहि, ई नहि सब नहि ठीक छै, कते नीक। ठीक छै, लड़का लड़की आपस में देखियो लै छै तऽ अपन जीवन साथी अपने चुनलक, अच्छा रहै। लेनी देनी के तऽ बात भऽ गेल छै, हाँ, सब सब किछु चीज तऽ फाइनल final भऽ गेल छै, फोटो हँ, तोटो ओहि सब सबके गेले ओहि सबके छै। चिंता नहि तऽ करू। लड़की के नेने आबै छी। हँ, लड़की कनि हमरा देखा दे। देखा देब। बुझलहुँ, लड़का तऽ बड़ा पवित्र है, हमरा तऽ बुझू कि अहाँ तऽ ओहे दिन सब चीज फाइनल करि देलियै, आब अहाँके आब सोचलियै कि जे हमर बौआ जे छै से नहि देखने छलखिन, परिवार नहि देखने छलखिन। बाहर छथिन ने? बाहर छलखिन तऽ कहलियै कमसँ कम परिवारो देख लेत। खुश, हम तऽ खुश छेबे छलहुँ पहिले से, हमरा तऽ कोनो दिक्कत नहि। हँ, ताहि लऽ कऽ जे छै कहलियै चलू घरे पर आबि देख जाउ। लेथिन हमरो भाय अपन। अहाँ उठि जियौ ने कुर्सी पर सँ। इएह हमर बचिया। देखियौ, लड़की इएह छथिन। सुन्दरे छै। डॉक्टरके डॉक्टर नहि बढ़िआँ। हाँ हाँ हाँ, हर चीज से। किया, कोनो बात? नहि नहि नहि। माने जोड़ी लड़का लड़की के कहलियै मस्त छै। से तऽ भगवाने ब्रह्मा जी रेखा आब देने देखियौ, आब छथिन। सामना सामनी देख लियौ, जे सामना-सामनी सब छथिन। पूछबाक है पूछ सकै छी। हाँ। पूछबै बाबूजी, पूछियौ। बौआ। जी। की नाम भेल? लाली कुमार। लाली कुमारी। आ बाबूजी के नाम? गुल्लू कुमार। आ, घर कतऽ भेल? गाय घाट। गाय घाट। आ पोस्ट? मझौलिया। मझौलिया। मझौलिया तऽ जे छै से मुजफ्फरपुर जिलामे ने पड़ै छै? जी। अच्छा अच्छा। कते पढ़ल छियै? इंटर पास छी। इंटरे पास छियै? कोई बात नहि। आगाँ अहाँ सब पढ़ेबै तऽ पढ़ि लेथिन। नहि नहि, हमरा एहिठाम जेतै तखन तऽ जे छै से, हँ, हमर बेटा जे छै से बच्चा विभागके छै, कनि आओर पढ़ल रहितै तऽ आओर अति उत्तम छलै। अरे देखियौ, अहाँ आओर सब पढ़तै, पढ़ा इंटर देबै। पासे केलकै, बुझलियै? जे बी ए नौकरी पार्ट 1 मे आब करतै। एडमिशन करेबै। तऽ भैया के ख्याल के रखते, घर द्वार के सम्हारते? तोरा और आगे पढ़बे से की मतलब छै? रह दियौ ने, ठीके छै। चलू चलू, ठीके छै। आ घर दुआरके जे काज होइ छै, खाना पीना, ई सबमे कोनो ओहि समय नहि शिकायत मिलत समझी, बुझली? हँ, हँ। ओहि समय शिकायत नहि हम किछु नहि करै छियै, सब कुछ इएह करै छथिन। मसाला कुछ बुझलियै? नहि चाही हमरा कोनो सबके। चीजमे कमी नहि छै। चलू, तऽ हमरा लड़की पसन्द अछि, बुझलियै ने? हमरो सबके पसंद। हँ, एकदम पसन्द अछि। आ बौआ? तोरा पसंद? हँ। आगा बात जे छै से हम फाइनल करबै, तऽ से तोरा कोनो तरहके दिक्कत? तोरा पसन्द छह ने? लड़की तऽ हमरा पसंद है। हँ। लेकिन साइड में हम कुछ बात करे ला चाहे छी लड़की से। साइडमे? की बतियेबै? सब चीज बात विचार फाइनल छै, ताहिमे जे पूछे के यहाँ पूछ लिअ ने की। हँ। अरे एतै पुछियौ ने, ओतै तऽ सब आदमी सामनेमे छै। यहाँ हम नहीं पड़ोसमे पूछ सकै छी ने, साइड में जाके हम गप करे ला चाहे छी लड़की से। अच्छा, हाँ, इहो ठीक छै। आइ काल्हि नया युग छै, लड़का लड़की आपस में बात करै छै। नहि नहि, एहिला कोइ लड़का दिक्कत नहि। क्वालिफाइड छै ने, पोस्ट हँ, हम डॉक्टर बुझै छै छी। तऽ हँ। हम बाहर बंगाल खटल छी, हम ई सब बात बुझै छी। बुझै छी। बुझि लिपस्टिक रहल छी। टानने हेथिन जे हँ। मने सब सामने नहि देथिन, सएह ने? चाचा, अहाँ सब- हमरा तरफ से सारा तऽ कोइ बात दिक्कत नहि। हम होइ छै। हम तऽ हँ, कहबै, की करबै, रहै के बातचीत तऽ करै। करे दुनू के साथ में छै। हँ हँ, से तऽ रहथिन, एहिमे नहि कोनो दिक्कत छै। आपस बुझलियै? में एक दूसरे अगर नजदीक सब एक दूसरे अच्छा के कोनो बात जान नहि पहचान जा जा छै, जा बढ़िआँ जा बात। जा। जा जा। जा। जे जे पूछत जवाब देबै। हँ, जे जे सवाल करथिन ने। हँ, आ कने जल्दी करिह हम नहि कोनो घबराइके बात है, जाउ। बैसू ने, अहूँ बैसू ने, बैसू बौआ। ठीक। आओर सब बतैयौ। डॉक्टर के समधी जी। सोचे किछु अलग होइ छै, बुझलियै ने? की नाम भेल अपने के? लाली कुमारी। अच्छा, ई सब मतलब मम्मी पापा नहि भेल ने? ना। मम्मी पापा एक्सपायर कऽ गेलै? छोटे रहिए हम दोनों भाई बहन। अच्छा, चलो, पढ़ाइ लिखाइ छोड़ि दै छियै, पढ़िते छी? छोड़ देने छी। हम अहाँके पसन्द छी? हम्म। चलो, अहूँ हमरा पसन्द छी, दोनों आदमीके जोड़ी मस्त रहतै। लेकिन हाथ ऊपर करू ने, कनि घुमि जाउ इधर, सामने हो जाओ, कनि पैर देखियौ, दोसर का पैर। हाँ, कनि कनि ढोरी देखियौ ने। ढोरी देखिए की करबै? देखियौ, ढोरी देखबै कि ढोरी गहीँर है, गड्ढा है कि नहि। एहि दुआरे कि एकटा गाना सुनने छियै, ढोरीमे पानी तोहर अड़े लागल हो तऽ बुझिया जवानी तोहर चढ़े लागल हो। हँ हँ। एहिमे अड़ै छै, देख ले ने, ले ने, ले ने। हो गेलै। देख ने, ओ ले ने, देखी ने, कै बाल्टी, कै बाल्टी एहिमे पानि जाइ छै, कै बाल्टी। भैया छा, भैया इम्हर रे, कमी ना रे तोरा कल पर बाबू भेलै की? बोलो ने। ई लड़की देखा नहीं आयल छै, ई आयल छै लड़की के नाभि ढोरी ठिकियाब। ढोरी? के ढोरी ठिकियाबल है? ए, मतलब यह डॉक्टर छै, कहै छै डॉक्टर। इधर इधर सुनिए सुनिए, आप डॉक्टर हैं कि क्या है, हम बताते हैं। सुनू। आब डॉक्टर डॉक्टर छै तऽ की? नहीं, डॉक्टर छै, डॉक्टर छै ई। सुनू, हम बतबै छी। ढोरी में अथी कऽ के देखते। भैंसी डॉक्टर छै। इधर आइए क्या ना। संस्कार देने छी हिनका? पढ़ा लिखा के डॉक्टर बनले कोन है। टाइप के डॉक्टर, कोन टाइप के डॉक्टर छै? भाग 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 भाग। डॉक्टर है, आला पकड़ते, सुई पकड़ते वाह। कि ढोरी देखते? अरे ओ डॉक्टर छलै हन, ओ भैंसी चरबै छलै हन, झूठे हम से बोले डॉक्टर संस्कारी छलै। परिवार है, ढंग से डॉक्टर शादी नहीं ब्याह छै, करो। झूठे ठके छै। हैं, कहले डॉक्टर लड़का मिलत। हम सुख में रहतियै रहत अगर और- बाहर से यहाँ रहते तऽ एहन नहीं नौबत अइते रहे। अरे बाहर से केहन अहाँ लड़का रहतै तऽ लड़की आब देखने बढ़िआँ लड़का खोज जेतै, बुझलियै? हम अपने से खोजब। हाँ, हम दोसरे हिनका नहि चलू, खोजऽ देबै। चलू। तब हिनकर बियाह करबै, बुझलियै? चलू। इधरे चलो।